आइ एकटा पति पत्नीके मिसालवला एकटा कहानी याद आबि गेल। बिल्कुल सच्ची घटना पर ई कहानी छै। हमसभ छोट बच्चा रहियै, हमरा गाँवके छियै ई कहानी, जे एकटा पति पत्नी छलखिन, हमरा सबके दूरमे सम्बन्धेमे छथिन। तऽ हुनका की छलै ने, दूरके सम्बन्धमे छलखिन लेकिन हमरा सबके जात आबत होइत रहै छलै आओर गपशप होइत रहै छलै। हुनकर जे छलै से दुनू पति पत्नीमे बहुत गहरा प्रेम छलै। एतेक गहरा प्रेम छलै जे ओना तऽ सबके रहै छै कनि कम कि कनि बेसी, लेकिन हुनका दुनू पति पत्नीके जे लोक देखै छलनि ने तऽ मतलब नजरि नहि लागै ताहि ढङ्गसँ लोकके सोचमे आबि जाइ जे एतेक गहरा हुनका दुनू पति पत्नीमे प्रेम छलनि। लेकिन की भेलै ने जे हुनका बाल बच्चा नहि होइ छलनि आओर बहुत इलाज करबेलखिन, बहुत समय बीत गेलै दुनूके सङ्गे, जे छै से कमसँ कम बहुत समय बीत गेलनि, बाल बच्चा नहि होइ छलनि आओर बहुत इलाज करबेलखिन। तऽ बादमे पता चललै जे मतलब हुनकर जे पत्नी छथिन हुनकामे कमी छै जिनकर इलाज नहि छै आओर एहिके वजहसँ जे छै से हिनका बाल बच्चा नहि हेतनि। तऽ दुनू प्राणीमे जे छै से इएह निश्चय केलखिन जे कोनो बात नहि, हमरा बाल बच्चा अगर नहि अछि तऽ कोनो दिक्कत नहि छै आ हमसभ खुशी खुशी अपन जीवन बितायब। लेकिन पहिनेके समयमे की होइ छलै हन जे बाल बच्चा वगैरह नहि होइ छलै तऽ लोक दोसर विवाह कऽ लै छलै आओर भऽ जाइ छलै विवाह। आब तऽ एको गो विवाह भेनाइ मुश्किल छै, लेकिन पहिने होइ छलै जे दोसर विवाह भऽ जाइ छलै। हमसभ छोट रहियै ओहि टाइमके ई कहानी छै। तऽ हुनका जे छै से निर्णय केने छलखिन जे हमरा विवाह नहि करबाक अछि, लेकिन जेना जेना समय बीतल जाइ छलै ने तेना तेना हुनकर कनिआँके एहसास होइ छलै जे हमरा भेल बाल बच्चा नहि हैत, कमी हमरामे अछि, लेकिन हमरा पतिके तऽ बाल बच्चा भऽ सकै छै। एहि चीजके हुनका एहसास छलै आओर हरदम अपना पतिके समझाबैके बहुत कोशिश करै छलखिन जे अहाँ विवाह कऽ लिअ, लेकिन हुनकर पति जे छलखिन बहुत प्रेमसँ अपना कनिआँके समझा दै छलखिन जे हम दुनूके बीचमे हम तेसरके नहि आनब। अहिना जे छै से समय बीत रहल छलै तऽ एक बीच एहन एलै जे ओ जे कनिआँ छलखिन हुनका जहन अड़ोसी पड़ोसी दियादनी गोतनी सब बच्चा नहि होइवला ताना मारै छलनि ने, तऽ ओ ताना सुनिकऽ ने हुनका